रहल छी भोला बाबाके पूजा करै लए। तऽ अहाँ सब पूरा ब्लॉगके देखब आओर ज्यादासँ ज्यादा लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब। बाबाके मंदिर बहुत दिनका बाद आबै छलियै हम, रास्ता भुतला गेलियै। आब कनि रास्ता ताकै छी, तहन फेर से एगो ब्लॉकमे। देखियौ, रास्ता भेट गेल। कनि इम्हर आम्हर भटकि गेल छलहुँ, आब सोझ रास्ता मिल गेल मंदिर जाइके। देखियौ, एतुका व्यू कते नीक अइ। देख सकै छी अहाँ सब, चारू तरफ हरियाली हरियाली। अहाँ सब ब्लॉगमे बनल रहब, आगू आओर अहाँ सबके हम देखायब। देखियौ, कते कठिन रास्ता यऽ। हमसब पटरी पर दऽ कऽ जा रहल छी बाबा के दर्शन करै लए। हमर एगो संगी आगू आगू भागि एगो गेल। हमर संगी देखियौ आगा आगा पड़ा जाइ छै, ओकरा रस्तो नहि देखल छै, कतौ भुतला जेतै। एगो लेडीज गेलै हन, तिनकर पीछा पीछा ओ जाइ छै। आब हमसब एकरा फॉलो करै छी। तऽ हमसब बस मन्दिर आब पहुँचैवला छी आओर ई मन्दिर जे छै से हमरा घरसँ 2 किलोमीटरके दूरीपर यऽ। तऽ हमसब जे छै से पैदले विदा भेलहुँ। तऽ मन्दिर पहुँचलाके बाद हम अहाँ सबके मन्दिरके दर्शन करायब। तऽ अहाँ सब अगर चैनलपर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब आओर ज्यादासँ ज्यादा लाइक करब। अहाँ सब लाइक नहि करै छियै। कमेन्टमे हर हर महादेव जरूर लिखब। तऽ चलू, हम अहाँ सबके मन्दिरके दर्शन कराबै छी। पूजा कऽ कऽ बाबाके बड़ नीकसँ दर्शन भऽ गेल हमरा सबके। हमसब अपन अपन घर आबि गेल। हर हर महादेव।